बुझै अहाँके छी मतारी कथी कहने रहे अहाँके मतारी अहाँ हमरा बेइज्जत करके केना भगेने रहियै हमरा माफ कर दू ये मैं आप का गिरगिट जका रंग बदलिए मतारी बेटी ओने कता ई नहीं जाना बक, ओकरा भगाओ हम यही घर में रहब ऊ नहीं भागते हैं तू भाग अभी भौजी हाँ भगा दिलियो हाँ भने भगा देलियै जब तक ओकर मतार आबि कऽ नाक नहि रगड़तै हमरा घरमे तब तक ओकरा हम रखबै नहि केना कऽ हमरा कह देला भीख मंगा हो मनमा भाई बिल्लोसँ भेटबै तऽ एकरा तऽ घरमे टपऽ नहि देबी जाउ जहिना ई हमर 52 बीघा बुरेलक हँ तहिना भाइ पर लागि पड़बै ओकरा हम 40 बीघा नहि बुरा देली तऽ फेर हमर नाम नहि ई कथी बुझैए ई छौरी खाली हमरा पीठ पर चलि आबऽ छौरी रहतै तऽ कोनो टहलो करतै आब रहबै खाइ तऽ पड़तै यही के करू मरितो डर लगैए केना मरि जाउ एते गहना गुड़िया जमे बेटा पुतहु लऽ लेत गहना गुड़ियाके सेवा लए तऽ जीबऽ पड़तै छौरीके एक बाजी फेर टाहि देबऽ पड़तै या कतऽ गेला ढाइ लऽ गए झुमकी गाय ढिमकी गा कतऽ मर गेला गाय लीवर चटिया एक नम्बरके लीवर चटी है ई बुझाइया खस्सी कटने छलैया ई सेंट लगिते सूँघते सूँघते कुत्ता जकाँ ई चलि गेलै ओकरा घरे आ ओ मासुमे मूसाके दबाइ मिला कऽ पिया देलकै खुआ देलकै मारि देलकै की की केलकै हमरा तऽ डर होइए ओहीके डरे नहि जाइ छी कहबो करतै हलाइत कहत आब हम नहि खायब कुछो खिया कऽ मारि देत कहना बुढ़िया गा बौआ माय के कहला में हम बर्बाद भऽ गेलियै नहीं अनिए के रहि गेलियै नहीं वनिए के केना कऽ के घरे जइयै जब तू सब बार बार मारते बुझाइ पानि के दिन चलि एली मारि खाय वाला हे भगवान ओ सब मारते मारते मारि देते हमरा कथी भेलौ कैला कनै छै भौजाइ मारल कौआ नहीं कुछ भेलै मांस नहि देलकौ खाइ ला आँय नहीं कुछ भेलै तऽ कनै छै कैला आ भरि दिन गायब छै मन धक धकाइया की होत नहि होत अपना दुनू मतारी बेटी के तोरा जगर में हम कतौ के नहीं रहि गेली कथी भेलौ से गेल चलिए ससुरा हम सोचलिए 2-3 लात मार कर रह देत घर में उल्टा ला 20 लात मार के भगा देलका 20 लात कहते या गे बेटी गे धन्यवाद दै छियौ हमरा सबके पाँचो लातमे प्राण छूटि जायत 20 लात खा कऽ तो वापस आबि गेले शुक्र कर जे जान छोड़ि देलकौ तो कैला ने हमरा पूछि कतौ गेले गाय 20 लाख तू कैला गेले अखनो सरलो भुन्ना तऽ रोह के दुन्ना हाथों में पैसा कौड़ी नहीं है संपत्ति नहीं है तो यो बोली तऽ है आँय झगड़ा तऽ कऽ सकै छियै गारि तऽ पढ़ि सकै छियै थानामे ओगरवाही तऽ कऽ सकै छियै जे जेना होते तोरा वहे घर मिलतौ तो अपने से हुल हुल नहीं कर बेटी सुख में चले हो तू हर एक बात में कह अभी चले आ यखनी हमरा हाथ से सब चीज छिना गेल हमर भाई बिलटा देला हमरा तऽ तहूँ छोड़ि कऽ चलि गेले नहीं गाय माय गई हाँ बेटी कह हमर दियादनी कहलक कि अब 52 बिगवा वाली आबि कऽ नाक रगड़ती तऽ रह देबू चल एक बार नाक रगड़ि दियैन नहीं क्या एहन काज हम नहि करै छी नाक 2 बाजे 4 बाजे जखने रगड़बै हमर नाके छोट भऽ जायत हम नाके बचा कऽ तऽ रखने छी नहि हम नहि जेब आब आब 52 बीघा तऽ छोटी बहूके भेलैया छोटी बहूके पैर पकड़ि लेगा जो आ कही छोटी बहू भौजी गोर लगै छी एक बार जे नाक रगड़ि एतनी टाके नाक है आ ओकरा नाके खिया जेतै तब सब गोरा हंसतै पिपही के ओकरा नहीं पसंद होतै चट सनी पिपही तलाक दऽ देतै फेर उहे शान शोहरत अपना सबके भऽ जायत जो बेटी नहीं के हम बड़ मार खैने छु ओकरा से हम नहीं जाब हाँ तऽ ओकर छोट नाक है तऽ तोरा मनमे पाप तऽ भऽ गेलौ जे मतार के नाक रगड़ कऽ खिया दू आ भौजाई के नाक बचा कऽ राखू आब तऽ हम कतऽ 52 बीघा वाली भेल आब 40 बीघा कहबे तऽ छजबो करतै भाई वाला सम्पत्ति अपना नाम करबऽ चाहै छियै तऽ नहि बेचै एगो बात कहै छियौ बेटी देखी तो जखने भौजाई लऽ जेबही आ कहबी भौजी हमरा ससुरा जाइके मन करैया तऽ तोहर भौजाई के भाई के तऽ इच्छा जे कौना ढिमकी भागि जाय आँय तऽ तो जखने कहबी तऽ ओ मानि जेतौ मानि जेतौ तऽ कहि दिया ई नाक भाजी रगड़ि देवला ओ रगड़ि देतौ तोरा भगवा चाहै हौ अहू बहने रगड़ि देतौ तऽ हमरा बेटीके घर भेट जाय कहियो काल जा कऽ हमहूँ तरुआ बघरुआ तोड़ि आयब गई हो गई मैं जाइ छो हम अपने जो जो जल्दी से हाँ, आब तऽ हमरा दुआरा भेल एगो भाय घर 10 दिना भाय घर रहबै आ 10 दिना बेटी घर रहबै। ओनी कहबै माछे मांस खाइ छियै, बेटी घर कहबै हम बौआ गे हम तरुए खायब भगरुए खायब। ओतऽ ठकुराइन के हम गिनगिन्नी नाच हम नचा कऽ ओतऽ राज करबै, कुछो बीत जाय हम छोटी बहू लग नीचा मुड़ी झुका कऽ ओकर काम करऽ वाली नहीं छी। चाहे मारा गर्दन कटा सकते हैं लेकिन गर्दन झुका सकते नहीं। मालिक छी तऽ की भेलै, छोट भऽ गेली जमीन नहीं है तऽ कथी ओकरा लग हम गोर पकड़ूगा नहीं। अपना बेटी के बदौलत आब हम अपन काम चलबै छी। तोरा की भेलौ? कैला यहाँ ने ढार छै? बाबूजी हम अपन ससुरा जेबै। हाँ तो जाओ ना, के रोकने हबे से? पैसा नहीं हो गाड़ी भाड़ा के लागी। हमर ससुरा में दियादनी कहलक ये तोरा नहीं रखे लोग सब आबि कहलक नाक रगड़ तू तब तोरा रखबौ। कनका चलू ना नाक रगड़ देबै। हमरा कहबी तू, हमरा कहबी। एकरा नाक रगड़ैत का है, एकरा नहीं रा। गजब के एते हिम्मत। मार ले। छोड़ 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 छोड़। कथी भेलिए? भेलिए कथी? आय हो देखो ना कथी कहै। हां कथी भेलिए? हमर दियादनी कहलक कि तोर ससुरा के लोग सब आबि कऽ नाक रगड़ि देतौ तऽ रह देबू। कनका चल ना नाक रगड़ि दिअ। चुप नहीं बोल, हम नाक रगड़ियौ जो ना बुढ़िया के लजो ना, बुढ़िया नाक रगड़ तो रखबो तो तोरा। वह तो कहल कि जो भैया भौजी से नाक रगड़वा लिया। कथी? ले हमरा हमरा से नाक लग रही है। हैं अते औकात तोहर, अते औकात। हैं हमरा मार दे मतार भगवान को घर तो मतार नहीं लागल वो। नहीं मारा तो तो देखि घोटा रही ता पेट में। हमरा घर वाला पकड़ू तक नहीं भौजी मार दे देखो हमरा घर वाला से नाक लग रही है। नाक लग रहा है बेसी शौक भ गेल हौ। नाक लग रहा बैठ लगा नाक, लगा नाक, लगा नाक लगा। ओए मुंह कथी देखै छी? आय ले रगड़ लगा नाक। आब तो शौक भारी भ गेलै। एकर घर बसबा लागी हम सब आब जब नाक लग रहा है मतार के कहूगा। इह बाप रे, मगर जेहन मतार है तेहन बेटी घमंडी नहीं कही है। जौरे जर गेल यही ठन्नी गेल। बुढ़िया के आदत है, खानदानी आदत। हमरा से नाक रगड़बैती का। खबरदार अंशु, नाक रगड़े के कोनो जरूरी नहीं है। यदि ओहन जरूरी पड़ते ना तो हमरा गोर पर नाक रगड़ू। कथी गे मांगे कनिया के नाक है से हटा नाक जे रगड़ देतै। सांस खत्म। कनिया गदिया गे नाक नहीं रहता। चुप रह बाप। गई माय गई भात खत्म है कैसे? भ गेल। पहिले बेइज्जती करै छी तब माफी मांगै छी नै? मुंह से निकल गेलै तब। हाँ मुंह सी दे। चलू।